भोर तऽ भऽ गेलै। गे माय गे माय, घरमे तऽ केओ हैयो नहि है, कहाँ चलि गेलै सब? देखिए दाइ गे दाइ, हमरा तऽ झाड़ा लागल है। अब हम केकरा कहिए गे दाइ? केओ छेबो नहि छथिन। माय, बाप रे बाप, झूठे के हम पूरी जिलेबी एते खा लेलहुँ जे बाप रे बाप, पचल नहि बुझाइए हमरा। कतऽ जाउ नहि जाउ सेहो नहि जानि पड़े गे दाइ गे दाइ। गै माय गे, कन्ने जाइए हम? चल जाइ छी अकेले, नहि केओ आबि रहल छै अङ्गनामे। देखिए, केओ नहि छै, जाइ छी हम अपने। केने जेबै लेकिन? बाप रे बाप रे बाप रे, दाइ गे दाइ, डरो लागैया हमरा तऽ। आ दाइ गे दाइ, केओ देखो लेतै गाछी वृक्षीमे तऽ हमरा। आ छी छी, कते हम खा लेलहुँ जे पचबो नहि कयल गे दाइ गे दाइ। बाप रे बाप रे बाप, ये आब लागैए कनि हमरा जानमे जान आयल। बाप रे बाप, केओ आबै तऽ नहि ने छै, नहि तऽ आबि जेतै तऽ बाप रे बाप, कते कनिया मनिया भऽ कऽ कते आबि कऽ झाड़ा फिरे है। नहि आबै है केओ, नहि आबै है। उठि गेलियै? हँ, उठि गेलियै। फ्रेश उरेश भऽ गेलियै? हँ, अभी एलियै हन। निकास बारी करे गेल छलियै? हँ। ओ, बाथरूम बगले में है, बुझलियै? ई पीछे में शौचालय बनल है, जखनी मन कर तखनी शौचालय में जाके झाड़ा फिर लेब। आ कहली, हाँ। अहाँके जे भाई आयल छलै लोकनिया में से कहाँ गेल? ओकरा लऽ जेतै चौक पर चाय नाश्ता कराबे। ओ हमरा की पता कहाँ गेलै नहि गेलै, हम थोड़ी देखलियै। ओ तऽ भोरे से कतौ गायब छै। देखियौ, हमरा भोरे नहि से- बुझल यऽ कहाँ छथिन से। भोरे उठि के कतऽ चलि गेलै? से हम की जाने गेलियै। हम तऽ गेलियै बाहर देखै लेल दूरी पर, नहि छलखिन। कतौ रिलेशन उलेशन में तऽ नहि चलि गेल? नहि कहब ने, हमरा थोड़ी कहि कऽ गेलै हन। मोबाइल रखने है पास में? मोबाइल नहि यौ, मोबाइल नहि रखने छियै। ओ देखियौ ने, एम्हरे कतौ होतै दूरा दरवाजा पर। भोरे उठ के गेलै तऽ गेलै कतऽ? भौजी, पूछो ना दीदी से। ये भौजी। की भेल, की भेल? भौजी, काल्हि हमर सार के देखलियै हन? नहि यौ, भिनसरे से नजर कहाँ आबै छथिन। देखियौ, लोकनिया में काल्हि एलै आ देखियौ आइ कतऽ ने कतऽ भोरे उठ के निपता भऽ गेलै। एनामे कुछ भऽ जेतै तऽ जिंदगी भरि के चेकी हमरा पर चढ़ि जायत। तऽ सुनू ने, हम तऽ खाय लए बनबै लए व्यस्त छलियै, बुझलियै? देखियौ ने करू, देखियौ ने कतऽ गेलखिन। आब तऽ हमरा रुकू, हम टेंशन भऽ देखने आबै गेल। छी। टेंशन भेलै ने तऽ अनेक बाल बच्चा है, कन कुछो होतै तऽ कहतै जीजा लऽ गेलै ना, बहिन ओता गेलै ना, की भऽ गेलै। तऽ ठीक है, अहाँ सब रहू, हम खोजने आबै छी। हे भगवान, कहलखिन बाथरूम बगलमे छै तऽ हम कतऽ जाकऽ झाड़ा फिर देलियै? हमरा तऽ ई समझमे नहि आबि रहल यऽ। एते बड़का टेंशन भऽ गेल है दिमागमे से नहि जानि। एक तऽ हमर भाय बकलेल हा, केन्ने जाकऽ ककरा दूरा दरवाजा पर है से नहि जानि पड़े। की हम माय बापके मुँह देखेबै? हमर भाय आबिते बौआइ छिछियावला आदत डालि लेने यऽ, सबके अङ्गने अङ्गने घुमैत फिरैए। तार कत्ता चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जान। बुझाइ है ई हमरा फसानमे फंसाती। देखिए, अरे भाई, यहाँ के पड़ल है। ई देखा, ई देखा, सार के पूरा टोला मोहल्ला खोज के लिया, देखे तपरा के सार पड़ल है। जहाँ बुझा भरि रात इहे जागल छलै। सोहाग रात भेलै हमर, सोहाग रात मनेलियै हम। आ इहे फोप कटै है एखन। आ मुँह पर की भऽ गेलै हन? अरे बाप रे बाप, हमरा बुझाय मुँह पर कोइ हेक तऽ नहि देलकै, कौआ आर चट्टा कऽ देलकै की? हौ हौ है, उठा ना सार कहीं के। बाबू, हो बाबू। की बोलो बाबू? उठा, देखा एकरा। एकरा की भेलै रे? ई पता नहि की भेल एकरा, भिनसर से खोदै छियै कहाँ कहाँ के। देखा हो, मुँह महके बुझा पीने है की हो? नहि छौ, दारू पीने है, देख ले। बाप रे बाप, ई नाक कान बुझाय कटेता ई हमरा। हैं, गांव घर में घिरेता ई, कहते कि मंगला के सार एहन भऽ गेलै, पियक्कर बेवरा भऽ गेलै। आ मुंह पर देखा ने केकरा से हगा लेलकै हन, के हेक देलकै? हौ हौ सार, मुंह पर के हेक देलका? कहाँ को गई में गई। ए, कतऽ के गेलियै जीजा रे? हेक देलकै? अब के हेक देलकै जे तू ही ना बतेबा के हेगल के नहीं हमरा हेगलका। कुछ पते नहीं चलले। हमरा गाड़ी में से उतर के एगो छोटका बा पाहुन कहलकै जे चलू ओन्ने सुते देब। आ देखिए, आ कतऽ सुता चलि देलकै एलियै? तऽ भोरे उठ के तोरा पिए के आदत है तऽ पी लेलह, आ पी के उलट गेला, के नहीं के मुंह पर आके हेक देलका। अहे गाँव वाला हमरा पिला देलक, तैये सुतार के चलि गेलै। बाप रे बाप, चलो बाबू ला, चल तक इएह घर पर। कर कुटुम्ब भए के इएह काम करै छियै। बेइज्जती वाला काज, खाली के घिनबे वाला काज करत रहै छ। चल तू अपना बहिन तर पहिले। अब ई सार घिनौना नाक कान हमरा कटा। बैठू हियाँ। बैठू ये। के कहाँ हाँ। कतऽ की देखियो करै अपन छै। भाई के किरदानी। की केलकै हमर भाई? आय? की पी केलकै? के छल उल्टल उ अथी में लार पुआर पर। हाँ रे, तू पी लेने चली जाकर? आ देखियो ना, पी के उल्टा छलै जे मुंह पर के ने के हेक देलकै हन। हाँ। देखियो ना मुंह पर, पूरा चेहरा पर। गई माय गे रे, ई की करवा लेली रे? तू केतना चली रे? हम्मे गे दीदी गाड़ी से उतरलियो न तो तोर छोटका देवर कहलको चलू ने मेहमान ओन्ने घूमे लगे ले गेलै। हाँ। तऽ पिए के ओन्ने सुता के छोड़ के भागि गेलै। हे भगवान, तऽ तू किया चल गेली? तोरा बुद्धि नहीं छोड़े? तऽ हम तऽ जीजा खोजैत रहियै जे जीजा मिलतै तऽ हम घर चलि अरे जेबै। पिलकै उ बात के छोड़ू ना, पिलकै पिए खाए वाला छलै तऽ पिलकै खेलकै, लेकिन मुंह पर के हेक देलकै से ना पता करू। तऽ हम जइए, हम कनिया बनिया छी, हम जइए पता करे? अहाँ चुप रहू। बाबू के काम होते, बाबू हर हमेशा पेट खराब रहे बाबू के। बाबू, कहीं तू तऽ नहीं हेक देला एकरा मुंह पर? अरे तोरा बियाह में गेलियै तऽ अभी तक तऽ हम भूखले छी। हैं, पेट के आंत बैठ गेली ना, तू हमरा कहै छ पेट खराब छै। तऽ आखिर हगलकै तऽ हगलकै के एकरा मुंह पर? तो ओकरा से पूछी ने, शराबी सार से। ई दर दुनिया में हमर एकटा सार है, लोकनिया एलै बहिन साथे, तब देखियो मुंह पर के ने के हेक देलकै। भौजी, ये भौजी। है, की भेल? कथी ले? एनी आउ, अहाँ एनी आउ। हाँ। कहली कि हमरा सार के मुंह पर के हेक देलकै? मुंह पर? देखियो ना, ओतऽ छलै पी के सुतल ओंघरायल आ छेड़ देने है मुंह पर के ने के। बाप रे बाप, आ एहन बात अहाँ हमरा से पूछै छी? आइयो एते दिन हम केकरो मुंह पर नहि होगे लगलियै, आइ हम मुंह पर हेक देलियै। अगर हमरा केकरो मुंह पर होगे के रहतै तऽ अहाँके बाबू के मुंह पर हेकती, अहाँके मुंह पर हेकती। नहि तऽ अहाँके बाबुए एगो नजर आबैया, झूठे के जे छै से बूढ़ पुरान के जे छै से अहाँ बदनाम करैत रहै नहि छियै मने हरदम। यानी कहै के मतलब भेलै बाबू, से हम कहलियन। आ हम भाई के केना जैतियै मुंह पर हगै ले? गोतनी के भाई भाइये ने होइ छै। आँय, बाथरूम बनल छै, हम तऽ एके बेर हगबे करै छी। बुझियो, जब अहाँ नहि हगलियै, बाबू नहि हगलकै, हम नहि हगलियै, तऽ हगलकै तऽ हगलकै के? सुनू ने, कनिया से पुछियौ ने जे भिनसर कतऽ गेल रहै। रुक जा, रुक जा, हमरा पूछे दिअ। सुनू ने। हाँ। खाली अहाँ तऽ नहि ने झाड़ा फिर देलियै? अहाँके दिमाग ठीक है कि नहीं है? ओ हमर भाई छै, बुझलियै कि नहि? कसाई नहि छै कि ओकर मुँह पर जाके हम झाड़ा फिर देबै। किछो बाजि दै छियै। नहि, एकटा बात पुछलियनि, अहाँ नहि हगलियै तऽ कोन पूछै छी? पूछैयो से लोक गेलै आँय? ओना नहि पुछियौ कनिया। हाँ। भिनसर केने गेल रहियै अहाँ पर्दा पोस कर? बाथरूम में गेल छलियै दीदी। देखियौ, बाथरूम में जब गेल छलै तब तो कोई बाते नहीं है। हाँ, हम नहि गेल छलियै। हमरा के पता ई केतऽ छलै, हम थोड़ी बुझै छियै। रुक, कोना नहि होतै? गारि दै छै हन हन के ना, तब पता चलतै। तेहन तेहन गारि देबै कि लगतै हल्लाक में जाके घुसतै तऽ अपने कहतै हम हगलियन तऽ हम हगलियन। खूब गारि दही। अगर अहाँ गेल हबे बाहर उहर तऽ कहि ने दिअ, देखियौ गारि दिअ लगथिन तऽ। तऽ हम नहि ने गेलियनि तऽ केना कहि दियनि? तऽ गारि दियौ धोती सबके, गारि दियौ भैया कट्टी सबके। ए कनिया, अगर गेलियै तऽ बोल ने दू। नहि दीदी, हम नहि गेलियै ने, हम बाथरूम में गेलियै, कहै तऽ छियनि हिनका। देखियौ, हम नहि हगलियै, अहाँ नहि हगलियै, बाबू नहि हगलखिन, बौआ नहि हगलखिन, तऽ आखिर हगलकै के? तऽ तऽ कोनो भैबा कटनी धोछी सब हगि देलकै हमरा भाई के मुंह पर या धोछी सब एते। अहाँ गारि दू, हमहूँ तमसी पीछे से फूटल गारि दै रहऽ। छियै। ओकरा नीक नहि होतै, लखवा धऽ लेतै पिछाड़ी मे, कोरी फुटि जेतै, बाबा सिर भऽ जेतै जे अग्नि होतै हमर सार के मुंह पर। बेगर ऑपरेशन कयने एते ने सुंदर बाबा हमर सिर सार ठीक छलै, करतै। तकरा मुंह पर हेक देलकै। आँय? धोछी सब नेंगरवा पिलुआ फड़तै। कहिया एते गरिया रहल छै तऽ? भकंडा रहतै ओकरा। गारि नहि देबै यै। हाँ। आँय? ई देखियौ तऽ बूढ़ हमरा- शरीर के ए, चुप से छू ने नाम बाबूजी। लगबै छै। कैला एते गारि दै छथिन बिना मतलब के केकरो ई सब? हमरा तऽ बुझाइया जे कनिया के लगै छै भरि दी गारि गारि नहि देबै तऽ देखियौ तऽ सोन सड़क भाई के देह पर हेक देलक हन धोछी सब। अहाँ अगर हेक देलियै तऽ हमरा काने में कहि दिअ ना, बात के हम समेट लेबै, झाँपि के रखि देबै। है अहाँ बकलेल छी कि हम किया हेक देबै अहाँ? तऽ अहाँ किया कहै छी चुप होइले? तऽ तै गारि भाई देतै तऽ अहाँके काटनी किया के लगै? जनमलवा खाउ ओकरा के तऽ भकन्दर हम भऽ जेतै, तऽ बवासीर भऽ जेतै जे ओकरा साँप डसा देबै, लकवा धरा देबै। आँय, ओहि धोछी के जे पेट में घा भेल रहै, कोरी फुटले रहै, तऽ हमरा भाई के मुंह सुजले रहै हो गेलै। ओकरा टाँसे फूटे पिछुआरा में लकवा धरे साँप काटे। बवासीर भऽ जाय। हाँ। नेंगरुआ पिलुआ गिरै। ओ बाबासीर बगैर ऑपरेशन के नहीं छूटल। तऽ आँय, धोछी सबके पिछुआरा में एते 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 पिलुआ फैल सुंदर जाय। हमर सार छै तकरा मुंह पर सुनू हेक ने। देलकै। चाली हाँ। फैल जाय पेट में। कैला बिना मतलब के एते गारि दै छियै? ये गारि नहीं देबै, अगर उ सौतीन के बेटी मिल जेतै रहे तऽ घी जकाँ ओकरा टकरा दितियै अखनी। आँय, एको रति बेसर गारि केना नहि देबै? बेलहाजी के जे हमरा अहाँ के भाई मुँह भेल पर तऽ हमर सार नहि भेलै? गाँव घर में लोग सब सुनते तऽ की कहते कि मंगला के सार के मुंह पर हेक देलकै हन? बाप रे बाप, तमे धोछी सब तऽ आंगन आनकर कोठी लिहार नहीं चलै छै हरदम सैया डाही सुनू ने, भैया एगो डाही बात सब। कहू? हाँ कहू ना। कहलहुँ ने कानमे कहै छी एगो गप अहाँके। लिअ ना। कहलहुँ कि से केओ नहि हमर भाईके मुँह पर जाकऽ झाड़ा फिरलकै, हमरे लागल छलै। सुबह सुबह उठलियै ने तऽ हमर बाथरूम नहि पता छलै केने छै, ताहि लऽ कऽ हमही चलि गेलियै। हमरा के पता जे ओतऽ हमर भाई होतै। अरे बाप रे बाप। ये बउआ। हाँ भौजी। की भेलै? नहीं कुछो भेलै, जाओ जा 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 बाबू। हाँ। जा जा जा, अपन अपन काम धंधा कर जा। हमरा कुछ गड़बड़ बुझाइया। चला चला, हम मुंह धोआ दै छियै कल पर। नहा लिअ, नहा लिअ नीक जकाँ। चला। साबुन लाग नहा दियौ बौआ के। चल यौ चल, चल। सुनै छियै? की अब की भेल? कहलहुँ की की जे छोटका के भेज दियौ, गाँव भेज दियौ, एतऽ नहि रहतै। नहि तऽ ओकर कोनो ठीक नहि, फेर दारू पी कऽ जाकऽ पड़ल रहतै, आ हमरो कोनो ठीक नहि, कोनो दिन जाकऽ फेर हम झाड़ा के फिर देबै तऽ। सुनू ने, अहाँ शौचालय नहि देखने छलियै ताहि दुआरे अहाँ बुते हगा गेल। शौचालय हम देखा दै छी, बुझलियै? हाँ। एकरा पहिले मुँह धुआबे दिअ, छोड़ि देबै साँझमे मोटरसाइकिल से। ठीक छियै तऽ जाउ। ठीक है, ठीक है। बाप रे बाप, जान बचल। हमरा तऽ लागल आइ जुलुमे भऽ जेतै हमरा घरमे।